अपना राजा जी के कचौरी हम खुआई देबै ना। अपना सैया जी के कचौरी हम खुआई देबै ना। कचौरी खुएबै, पनीर खुएबै और खुएबै सलाद। अपना राजा जी के कचौरी हम खुआई देबै ना। अपना सैया जी के कचौरी हम खुआई देबै ना। कते कते अपन घर वाला कने मानदान करब तऽ केकरा करब? कहलियै हमर घर वाला काज पर से अयथिन, ताहि दुआरे हम मटर पनीर के बाद सब्जी बनौली, सलाद काटि कऽ मिला देलियै। हँ, आ हैया कचौड़ी छानि दै छी, गरम गरम खैथिन, गरम गरम खैथिन हमर राजा जी। कते ये हमर रानी कते ध्यान रखै हमर, ताहि दुआरे। आँय, दोसर तेसर जगह छी कि सियाके कऽ धऽ कऽ खाय लए नहि देब दोसर तेसर जी का? अरे कमाइ खाइ छी राजा जी के, तऽ हुनका नहि खियाब तऽ केकरा खियाब हम? ककरा? आँय, नीक जकाँ बना दै छियै कि समाधि समाधि कऽ खैथिन अपने अयथिन तऽ समाधि। कनिया, कनिया छियै। की भेलन? की बना रहल छी आय? कुछ नहीं। की करै छी? कचौड़ी छानै छी? हिनका तऽ खाए छन से। आँय, कचौड़ी बना रहल छियै। कहलहुँ की कनिया, भोरे भोरे मुँह धोलहुँ हन, कहलहुँ भूख लागि गेल, दिया ने किछु खाइ लए, दिया दिया कचौड़ी दिया। ई कथी? अचार छै उ। लाउ ने। सलाद कटलियै हन। कचौड़ी अचार दिया। एहिमे कथी बनेने छी? मटर पनीर के सब्जी। देख देख देख, छुअत मटर छुअत पनीर के छुअत न सब्जी। कह दै छियन से छुअत नहि, बेसी बुझै है के कहना दियो कनिया खाय। एना किया बाजै छी अरे अहाँ? दै छियन हिनका खाय ला, उठत भूख पहिले। लागल यऽ, रातिओ मे नहि अहाँ देलहुँ हमरा खाय लए, अखन तो नहि देब तऽ फेर हम केना जियब? हाँ, तऽ ई जे गरम गरम फुलकी है से हमर दुल्हा ला, ई जे है अचार है, आ है देख देख, देखा दै छी, देखा दै छियनि हिनका, किया कहथिन कि नहि देखलकै। ई जे पनीर है, मटर पनीर, से हमर दुल्हा ला, हिनका ला नहि। देखियौ, आ अपना घर वाला के देबै आ ससुर के नहि देबै? आ, देबै किया नहि, हुनको देबै। हँ तऽ लाउ लाउ लाउ, कुला आत्मन कहिया के आयल छी, लाउ। अच्छा। भूख लागि गेल हमरा। एम्हर उठत कनि, हम नहि छुबे, नहि छुबे हम। एम्हर उठू। की कहै छी? उठत ना, आबत ऐ कता आबत। प्लेट आनि के दू। अरे नहीं नहीं, हैया लाउ। देखथुन, हैया देखथुन ना। कथी? हैया राखि देने छियै, ये उठा लो। ई रोटी? ओ हम तऽ कहलियै फेंक के कुत्ता के दऽ देबै, लेकिन नहि, खा लथि यहाँ, हिनका भूख लागल छनि तऽ। आ ये कनि कनिया, ई तऽ रोटी टटियाल है ये। रतका है, कहलियै कुत्ता के दऽ देबै। बुझियौ तऽ रतका रोटी अहाँ हमरा अखन दै छी? लौथ, नून लौथ, नून लौथ। हाँ, आ जाके खा लौथ गजब। आ ये रातिमे रोटी मांगलहुँ तऽ कहलियै रोटी नहि है, सैद गेलै। अखन रतका रोटी अहाँ टेटायल दै छी, जेना लागै 2 दिन 3 दिन का रोटी है तेहन लागैए। आँय, ई रोटी हम खाय लए जाउ? एते सुन्दर खाना सब बनलै आ तब जाउ हम टेटायल रोटी आ नमक खाय लए? नहि तऽ हिनका कहऽ के मतलब की, ई गरम गरम फुलकी छनलियै या से हिनका दऽ दियन खाइ लए, हिनका दऽ दियन। बेसी बकवास नहि करू, अगर खाय के छै तऽ बस रोटी खाउ, तऽ अगर नहि तऽ निकलौथ, निकलौथ। आ ये हमरा एना किया कहै छी ई बात ये? आँय, ही बुढ़बा किया ओ कहै नहि छी? सुनते, ओ नहि, हिनका सुनाइ नहि छन, नहि सुनाइ छन। आ ये नीक नुकुत बना के घर वाला के किया आ ससुर के ई सुखल रोटी आ नमक देबै? ससुर वएह लायक छै। निकलथुन कि नहि निकल? जा जा जा, निकल तोरा से, जा। देखियौ कनि। जाउ ना, जाउ ना। ये चरापट्टी वाली गेदा। ओ गेदा। लछतरपुर वाली, बढ़िया गेलहुँ अहाँ सब एलहुँ। देखियौ हमर पुतहु हमरा साथे केना कहि रहल छै। गेदैया गेदैया, एहि बुढ़वा के देखता नून रोटी देलकै हन खाय ला। हँ कनिया, की कहै छी? नहि तऽ गरम ये गरम तऽ फुलकी देखियौ। छानि कऽ दऽ दै छियै खाय लए बुढ़बा के हम, से बुढ़बा के दऽ दै कचौड़ी आ छियै। पनीर के तरकारी। हँ, हट। आय, आइ ये हम केहन मंगली छियै? ऐसे नहि देलक हमरा, ई सुखल रोटी रौदका ये देलक। माय ये माय, ये चौरा पट्टी वाली केहन छियै ये? आँय? अच्छा। बुढ़बा के दूगो कचौड़ी दे देती, कनका मटर पनीर के सब्जी देती तऽ खा लेती, कते नीक रहती के। आँय, आ कते अहाँ कठोर छियै। ई टटायल रोटी आ नीमक धऽ के जे बुढ़बा के देलकै, टूटतै बूढ़ सूढ़ के? हमर आइ घर जे के कनिया लोक ना। अरे अरे, नहि जे टूटतै, यहाँ सफाई दर छी, पंचायती करे जे हमरा अंगना में चलि अयलियै से लऽ कऽ जाउ बुढ़बा के, आ नहि होतै खस्सी के मीट आनि देबै, पुलाव बना देबै, देबै परसि कऽ खाय लए। आ ये केहन बात करै छियै? हम देबै खस्सी के मीठ आ पुलाव खाय ला? जते जथा जमीन अइ बुढ़बे के नहीं ये, बियाह कऽ के लेलक तऽ आइ हम महारानी भऽ गेलियै, अइ बुढ़बा भिखार हो गेलै। अहाँ भचर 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 हमरा अंगना में आबि कऽ नहि करू। चुपचाप निकल जावे ला सब। देखै छियै, निकल देखै जाओ। छियै। बड़ा ही अथी है कहीं ठले कहियो देखने रहती नैहरा में तबे ना। हाँ ये। कहियो देखने नहीं हेतै। कथी हमरा नहीं देखने हमरा छियै? तऽ बुझाय अहाँ के बाप मतारी के नहीं तऽ अहाँ के भाई भौजाई करै मुँह सम्हार के बात करू। एना करै छियै। नहीं जावे ला सब। जाओ जाओ। गदा जाबे ना तऽ कथी जोरन मांगे लायल छलियै, मगर अहाँ तऽ एहन छी जे कुछ कही के नहीं। दूर जाओ। जाओ। जाय अगना में। अरे निकलू एतऽ से। जाय अगना में एगो बूढ़ ने एगो बच्चा नु कहीं अगना भेलैया। हमरा सबके तऽ सास ससुर ने तऽ सिहनता लगैया। लऽ कऽ जाओ। सास ससुर के लऽ कऽ जाओ, लऽ कऽ जाओ। हमरे देलकै जथा जमीन जे उपजा उपजा के जे घर में रखै छै कोठा के गोल छमकैले छियै जे हमरे दे देने है जे हम लेके जइयै। जब तक कमा खटा के देलियै तब तक मानदान केलक, अब नहीं दै छियै कमा खटा के तऽ देखियौ आब केनाहियो पर आपत कऽ देलक। भौजी, ए भौजी, खाइ ला दिअ ने। ओ सरकार कहाँ जाके तैयारी छै? स्कूल जेबै। स्कूल जेबै पढ़ै ले? हाँ, पढ़ै ले। पढ़ कऽ की बनबै? कलेक्टर कलेक्टर के बनबै। ओ कलेक्टर गदैया गदैया सपना तऽ बड़ी बड़का छै, लेकिन अहाँके 20 दिन न कहने छी हम कि जाके बकरी खोल के चराउ ग। हाँ तो बकरी चराना छोड़ के पढ़ाई लिखाई कथी है? हाँ? भौजी बकरी चरा के की हेतै, पढ़ि लिख के तऽ किछु आगे हेतै नाम। ओ तऽ आब अहाँ हमरा सिखेबै कि की अहाँ घर में करबै की नहीं करबै? हाँ चुपचाप भागो जाके हमरा दे ने भौजी। ई राखू कॉपी किताब, नहीं होता पढ़ाई लिखाई, चलू जाओ। भौजी, बकरी की खोल- करै छियै भौजी? अरे, की करै छी हम? की करै छी? चलू ले जा। बाप बैठले है, जा जा लग बाप के। मार की लो। भेलौ बौआ? ए अगर बकरी चरवा नहीं कैली त खाना पीना घर में सबटा बंद, पहले कह दे छी। कन्या, ई और की बुढ़ा बात बुढ़ा कहि तू रहल सुन ला, सुन ला, चुपचाप कह दे छियो। जा कर देते बकरी भेनार चुनार के नहीं, सबटा जाके बाहर सुहार के फेंक दहग जा। कन्या, नहीं ई तो की वो- बात बाजै छी? हमरा तऽ जाना करते छी, लेकिन हमरा छोटका बेटा के पढ़ाई लिखाई नहीं किया तो बंद हिनका करै? छोटका बेटा के आरती देखाबियन? आय कॉलेज में नाम लिखा दी कॉलेज में? आय आइए, चुपचाप बच्चा के- जाके अपन अपन काज करो, नहीं तो सब खाना पीना सब बंद कर देबै, सबटा बंद। जो सुखल रोटी मिले ना सेहो नहीं देबै हम। जा। हे भगवान, केहन हमर पुतहुआ भऽ गेलै। आय हमरा तऽ एहि तरह के व्यवहार करते ये, लेकिन हमरा बेटो के साथ एहने करैया। जाहि बच्चा के पढ़ै लिखै के उमर, ओहि बच्चा के कहे पढ़ाई लिखाई बंद कऽ के बकरी चरबै लए। की करबै बाबू, नहि पढ़बै? बौआ, हम की कह सकै छियै? जब तक हमरा हुबा चल कमा कटा के एते हरै देलियै और हमरा उबा रहते तऽ कमा कटा के कहुना के तोरा हम पढ़ैतियै लिखैतियै, लेकिन आब तऽ हमरा साफे शरीर गिर गेल। आब तऽ नहि काम काज करै छी कतौ, जे दूगो रुपैआ के आमदनी आयत तऽ तोरा परवस्ती करियै। कहियो ना नहि तू लगन करै छियै। हमरा तऽ देबे नहि केलक, देखै छै सुखल रोटी टेटेला देलक नीमक साथे खाइ लए। एहन समय भऽ गेलै से नहि केलक। काम पर से अबे में बड़ लेट भऽ गेलै बुझियौ। आन दिन सबेर सकाल चलि अबै छलियै, आइ बड़ लेट भऽ गेलै। कहाँ गेलहुँ ये? आबि गेल? हाँ। आ लेट भऽ गेल किया यौ? लेट होतै नहि, कहियो सबेर भऽ जाइ, कहियो अबेर भऽ जाइ है। अच्छा। अब ठेकेदार जी छोड़ हथिन तखने ने एबै काम पर से। पाइ के कहने छला, कहिया देता? पाइ तऽ कहलकै जे परसू खिना हम देब। परसू? अच्छा कोई बात नहीं, परसू दो था हाँ जो बात तऽ बराबर छै, कहियो देतै तऽ देबे नहि करतन। कहली कि आबि गेलै तऽ जानो मुँह हाथ धो के आउ ने, हम खाना निकालै छियै। हाँ हाँ, भूखो लागल हँ, बड बड जोर भूख लागल है। हाँ ठीक छै। अबै छी हम कुला खेने। अहाँ जाउ कुला में कर लो, हम खाना निकाल के रखै छियै। किया के दे, हमर घरवला एलखिन हँ, दऽ दै छियै हलुआ मटर पनीर के सब्जी। बाबू। हाँ बौआ। भूख लागि गेल। भूख लागि गेलौ? हँ। भूख तऽ हमरो बौआ लागल यऽ, की कहै छै अब केना जइए हम मांगे लए भौजैया से? केना जइए मांगे लए? गेल छलहुँ से देखबे केला, सुखल रोटी आ नीमक देलक खाइ लए। आय, बाबू फेर जाने देखिए कहि के। सही बात खला बौआ, ओ नहीं तो नहीं तोरा देलकौ रातिमे खाइ लए, नहीं हमरा देलक, राइते के भूखल छी। नहीं तऽ भाईजी के कहबो। हाँ चल ना बौआ, भाईजी तोहर आबि गेल हेतौ, चल। बाबू तू जा, हम तऽ अभी बकरी के देखे जे साफ कऽ देबै कनिया। ठीक है, आबि जाइया ई सब साफ कऽ के। ठीक छै। आबि जाइया, हम देखै छियौ। तोर बड़का भाई आयल हेतै हम सबटा बात ओकरा कहबै। हे भगवान, की करू की करू नहि करू, किछु समझमे नहि आबैया। कहू केहन खाना बनल छै? खाना तऽ बहुत लाजवाब छै। छै ना? अरे हम तऽ प्रेम से बनेबै तऽ खाना कहू नीक नहि बनतै? आ मटर पनीर के सब्जी? ई तऽ आरो अति सुन्दर छै। छै ना? हँ। भरि मन खाओ अहाँ, भरि मन खाओ, कनिको खाय में कमी नहि करू, कमजोर भऽ जाइ छी, देह फकफकाय लगै अहाँके। हँ। कहलहुँ की, बाबूजी के देले खाना? हँ, अहाँके छोटको भाय खेलक, हँ, बुढ़बो खेलकै, दुनू के खिया देने छियै, होय लए अहाँके कहऽ नहि पड़त। देखू, हम जे कमाइ खटाइ छी घरे परिवारके चलते, ताहिमे अहूँ खुश रहू, हम बाबुओ खुश रहतै, हमर छोटका भाय जे है सेहो खुश रहतै। हँ, किया नहि, सहज हमर फर्ज बनै छै कि सबके खुश रखना की। तें दुआरे अहाँके घर समाय दुआरे ने छोड़ि देलहुँ घर पर, जे अहाँ घर पर रहू आ हम कमा खटा कऽ जे है बाहर से लायब। हँ, पहिले खा लू चैनसँ। आ ओनाहितो जे है माता पिता छथुन ने, आ माता पिताके जते सेवा करबै ओते नेबा पायब। आ, से तऽ सही बात। ताहि दुआरे खाना पीना बनतै आ पहिले गरम गरम हुनके खुअबियौ। हँ हँ, सबसँ पहिले हुनके दै छी खाय ला गरम गरम हम। हँ बौआ, बहुते गरमा गरम हमरा तोर बहुत दैया खाय लए कि धिपले दैया, सटले रहि जाइया। बाबू, बहुते गरम। कथिया के कहाँ से बुढ़वा चल ले गई, हे भगवान, अब की होते? बाबू, ई की बाजै छ तू? की बाजब? खाना खेलक हन तक? खेने रहितौ तऽ एना कलपबे नहि करितौ। अरे ज्ञान तोहर कसैनी भऽ गेलौ जे रातिोमे नहि देलक खाय लए, एखनो एलहुँ मांगै लए तऽ नहि देलक खाय लए। गई माँ के, बाबूजी केहन बाजै छलै, हिनका लाज नहि होइ छन? यानी तोरा खाना नहि भेटल अभी तक खेला? बुढ़वा झूठ बजै है, देने छियै खाय लए। आइ चुप चुप, अखनी चुप। की देतो बौआ खाय लए? या देखी, देलकौ तऽ हमरा खाय लए। देखियो, कोन खाना देलक हन? देखी, की देलकौ हमरा खाय लए? बाप रे बाप। अब तू या कही बौआ। ई सुखल रोटी हमरा बाप के आँय? ओ ओ तऽ हँ, तऽ कथी भऽ गेलै? तऽ कथी भऽ गेलै? दिमाग कर तऽ कथी भऽ गेलै आँय? जकरा रात पार पर अहाँ छहर महर कहै छी, ओकरा सुखल रोटी खाय लए जा आँय? सुखल रोटी दै छी खाय लए? शरम विचार नहि होइए अहाँके कनिको? कला होतै शरम विचार आँय? कमानी खटन में घूम लागल है, खाली सेब नहि रहतै अंडा के आँय, आ दी मटर पनीर खाय ला हे बुढ़वा लबा के। लबा मार बैठो सीधे हम। मार बैठे। हाँ, किया नहीं मारू ना हमरा ए बुढ़वा के कहला पर में? बिहार तो बुढ़वा चाहे है। हम कमाई खटाइ छै ककरा लए? ककरा लए कमाई खटाइ छै आँय? कमाई खटाए कहना ककरा ले? अपने सह के बना के दे है मटर पनीर कचौड़ी छानि के हलवा दे है, आ हमरा देख सुखल रोटी की भैया आय। बाबू, तू चिंता नहीं कर, सब चीज ठीक हो जेतै, सब चीज ठीक हो घर जेतै। के कोई नहीं आय, हमर बेटा छोट चिड़िया छोटका, ओकरा पढ़ाई लिखे के उमर आ से तक पढ़ाई लिखाई बंद कऽ कऽ ओकरा से बकरी चरबाबै छै, घर के काम काज है की कराबै। मन है मन में, की मन में है अहाँ? कैसे पहले बाजू। अरे हम ई बुढ़वा झूठ बजैया, अहाँके हमरा बात पर विश्वास नहीं, बुढ़वा के बात पर विश्वास आँय? अरे खाना नहीं दे ई बुढ़वा रहे अहाँके सब कुछ है। ई बात हम बाबू बाबू बजतै बजतै ई बात? अब बौआ ये तो बयान नहीं कोनो आइए के भाईजी, हमरो चोटिया के बगा देलक, आई वाला नहीं देलक। उझकता आय, हमर छोटका भाई सेहो कानि रहल है। अरे हम कथी कलिए? हम ही सबके आफत आँय? कथी है के या नहीं देबै खाय ला? कोई कमाय ला है ना खाना में भर भर भरिया। नहीं रहो तो घर से बाहर कर देब हम, घर से निकाल देब। छोट निकाल बच्चा दो घर हमर से। हरू होइया गाय। बहुत चार बजे गेलहुँ अहाँ। एगो ओन भीतरी हमर बच्चा कलपि रहल यऽ, से खाना पीना नहीं दै है हमरा बेटा के। चल बौआ। अरे बाबू हला। अरे ई यहाँ ला बुढ़वा ला नहीं है ई। की बुझाय अहाँके, की बुझाय है? हम्म? हमर बाप नहीं खेते, हम खाली, हम खाली खाना ई? चलो बाबू। मटर पनीर हमर बापे खेते, हम ही खेबै सूखल रोटी। बाबू चल बैठा तो, आता बैठा तू, उधर कतऽ जाइ छ? ई अपन घर दुआ है, तू भागल जाइ छ घर से बाहर आय? बबुआ हला। भाईजी, मारो तो आपके नहीं ये के। क्या मारतौ, क्या मारतौ? बाप के घर है कि दादा के घर है का? बौआ, आइ तू सामना में छह तऽ तू हमरा आइया कचौड़ी मटर पनीर हलवा खुबै छ, काल्हि नहीं रहबक तऽ उएह जोड़ल रोटी हमरा दे दिए। आइ ऐसे बढ़िया लऽ जा। बाबू, हमरा तू माफ करिह, हम की जाने नहि तू खाना खाइ छ कि नहि खाइ छ। हम तऽ काम पर भोरे के चलि जाइ छी। आय बौआ। आ तोरा संगे ई समस्या। हम तऽ डर से तोरा नहीं कुछ कहै छियै, से हम कुछ कहबै अपना बेटा के तब में आबि के कनिया के मारते पीटते। तऽ मारबै किया ओकरा? आरती उतारबै हो, आरती उतारबै। नहि कहै आय छलियै। तू हमर जन्मदाता, तू हमर माता पिता छ। आय आ से तोरा जे सुखल रोटी खेला देते, सुखल रोटी। आय आ हमरा मटर पनीर। एना नहि होय देबै हम, एना नहि होय देबै। आय निकल घर से बाहर, अपन बोरिया बिस्तर ले आ निकल घर से बाहर। अरे हम कहाँ जेबै घर से बाहर? आय घर में तोरा कोनो स्थान नहीं हो। कोई ले जब हमार माता पिता के सेवा सत्कार नहीं है, तोरा रही के कौन फायदा है? कौन फायदा है रही का? चल निकल, जो जो। कहि दै छी हम। चल। कतऽ जेबै हम? आ की करबी तब? की करबी? हमरा कमाई पर छाड़ मार कर रहल छै। आय आ हमरा बाप के आंख देखाबै तू? छोड़ि दहक बौआ। बाप के आंख देखाबै छै? कनिया के नहि किछु कहक, कथी लए हो हल्ला करै छै हमरा खातिर? नहि कर कनिया, जा करे एखन करे तऽ। देखै से आंख देखा रहल है से। कनिया के मन छै कि हम एहि घरमे नहि रही, तऽ हम एहि घरे छोड़ि के चलि जाउ। नहि बाबूजी, घरे छोड़ि के चलि जाउ। नहि जा, भागो कोनो। नहि जातुन कतौ। मानै छी अपन गलती हम, माफ कर देतुन। मानै छी अपन गलती, नहि करबै एहिके बाद हम एहन गलती। कनिया, जहिना अहाँके नैहरमे माय बाप यऽ, तहिना सासुरोमे सासु ससुर माये दाखिल होइ छै, बापे दाखिल होइ छै। आ तेकरा जे एना कलपेबै, कतहु भऽ कऽ रहबै, कतहु खुश रहबै? ससुर या साउस काटत तऽ अहाँ की खुश रहि सकै छियै? अहें कहियौ। आइ दिन पढ़ि के जायत ने। आइ दिन के बाद एहन गलती नहीं होय के चाहिए दोबारा से, कान खोल के सुन लिया। ठीक छै। उठाओ खाना, ल जाओ। बाबू खुलाओ, बाबू जा खाना खा रहा। चलो बैठ के खाना खाओ। आओ बुआ आओ। जा देखलिए दर्शक बंधु, अपने सब देखलिए यो अखनो अपना समाज में जे है एहन एहन पुतहु सब रहै है घर में, जे सास ससुर के देखे नहीं चाहे है, ओकरा जे है एक गिलास पानि नहि दै छै, खाना नहि दै छै क, आ ओकरा जे झाँट खापर देखाबैत रहै है। लेकिन एना नहि हेबाक चाही। माता पिता है जकरा बेटा पर अहाँ एहि घरमे एलियै हन पुतहु बनि कऽ, तऽ ओकरा सेवा करियौ ने। जेनाहिते अहाँके अपना माय बाप, तेनाहिते सासो ससुर जे है माय बाप होइ छै। जतेक माय बापके सेवा करै छी अपने, तेनाहिते सासो ससुरके सेवा सरकार करियौ आ ओकरा कनिको ठेस नहि पहुँचैयौ, कखनो दुःख नहि पहुँचैयौ, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक, ओहन गलती अपने सब नहि करब।